ये देखियौ ने, हमरा कते सर्दी भऽ गेलै, आवाजो नहि निकलैए। कते कष्टसँ आवाज निकलि रहल है। अहाँके कते दिन कहैत रहै छी कि भोरके आ रातिके सुतऽ कालमे, रातिके आ भोरके सुतिके उठऽ कालमे गरम पानि पियल करू। अहाँ ठण्डे पानि घटर घटर मारैत रहै छी। ए, गरम पानि पियै छी, कहाँ कुछो होइ है। देखिन छी आवाज केना भेल जाइ है। कभियो बकरी सन के निकले है, कभियो भैंसी सन के निकले है। बात ई है कि अहाँ बजितो बड्ड रहै छी ने। हमरा मालूम होइए, हमसब नहि रहै छी, माय नहि रहै छी घरे, आ केकरा केकरासँ झगड़ा करऽ लगै छियै। आँय, गल्ला फाड़ि फाड़िके जीव निकालि निकालिके गरियेली लोकके, तऽ ओहने होइत ने। है, कहाँ केकरो से हम झगड़ा करै छियै? हमरा गलत मालूम भेल है? काल्हि केकरासँ झगड़ा केलियै? कहाँ केकरो से झगड़ा कैलियै? आ ओते पुरबारि नहि बनू, बुझल रहैए हमरा। हे, कनिका अहाँके बहिन बोल देलक, वही के लागी कहलियै ने। ठीके बात कहलियै ने, एहिमे झगड़ा कतऽ से भऽ गेलै? बहिन के बात के तो रिपीट करबे नहीं करिहे, ओकर मुँह लगबे नहीं करिहे, नहीं तो माय कहिया निकालि देतौ ओहिसँ से हमहूँ नहि बचा सकै छी। बात बुझली ने? हाँ। हाँ, तो ओ जे जे कहतै से से हम सुनैत रहबै, हम कुछ नहि कहि सकै छी। नहि कहि सकै छी तऽ नहि कहि सकै छी। हूँ, माय हमर देखै छी बहिनके अइए रखने पूरा खम्हा गाड़िके। अहाँ से तऽ कुछो बाते करनाइ बेकार बुझाइत रहैए, समझली? हम केकरा से ई बात सब कहू, हमरा कुछ समझे में नहीं अबैत रहैए। अहाँके कहली तऽ अहूँ अपन बहिनेके गुण गबैत रहै छी। मायके कहली तऽ माय तऽ कुछो समझबे नहीं करै है। अहाँ बहिनके गुण गाउ। आँय, कहाँ कहियो एगो फोनो कऽ के हालो चाल पूछैए? तऽ बहिन तऽ आरो है तिलबिखनी अहूँ से बेसी। छोड़ू ई बात सब, हमरा मन करैए माछ खाइके। एकदम कोरगर झोरगर बनैती आ माछ आ भात खैती। माछ खाइके मन करैए? हाँ, ये बड़ दिन से मन करैए माछ खाइके। हमरो मन करे है, है तऽ हम मायके कहै छी। कनिका कहियौ ने। मायके कहै छी लाबऽ लागी, 2-3 किलो लतै, एकदम से कड़गड़ के बनतै, बुझली? हाँ। भात में सौन के रस हाँ आ सट सट जे देबै ने, पूरा अहाँके कंठ जे है से खुलि जायत। हे, हमरा मुँह में अभिये पानी अबैया। हाँ, पानी के बचा के रखो। हम मायके जाइ छी जे है से कह माय। हम जाइ छी ताले मसाला पीसऽ। जा तऽ जाउ ने, तऽ पीसू। माय छै गे? हाँ। ए, कतऽ कतऽ रहै छै पैसा? एम्हर आ, एम्हर आ, एम्हर आ। कथी कहै छै? कहलियौ हँ हाँ जे कनिक बेसी दिन भऽ गेलै हाँ माछ खाला। माछ खाला मन करिए कनि झसगर के कड़गर के कनिका बढ़िया से बना कऽ हाँ आ तबते भात में रस सौन के तब जे सटा सट खैती। माछ भात खेबही? ला ने 1000 रुपया। अच्छा तऽ रुक, हम अबै छी तऽ देबौ। हाँ, तोरो खायके मन होतौ? हाँ। तोरा तऽ 2 गो 4 गो कुटिया से मने नहीं भरे छौ। हाँ। तो तऽ खाइ छै कनि अहगर का। अगर का, हाँ। हैं? हाँ। आधा किलो 1 किलो तऽ तू अकेले खा जाइ छी बूढ़ो में। हाँ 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 लेकिन हमसब ओते नहि खाइ छी, हमरा तऽ रसो भेट गेल तऽ भऽ गेल। अच्छा, तऽ हम अबै छी। आ कनि तोरा पुतोहुओ के जे है ने सर्दी तर्दी भेल है। पुतोह के? हाँ, तऽ ओहो कनि खा लेतै तऽ सर्दी ठीक भऽ जेतै। गरम पानी पीतौ तऽ सर्दी नहीं छूट जतौ रे? अरे, गरम पानि सब पिए है। तऽ ले ने, हम अबै छियौ तऽ देबौ। अच्छा अच्छा, ठीक है। हेलो। हाँ, हेलो। ये सुनू ने, आउ ने हमरा यहाँ। फोन करिते अहाँ कहिया आबे कहिया आबे करऽ लगै छी। आउ न। हमरा अहाँके बाबू माय घर नहि ठीक लगे रहऽ में। अहाँके तो हमर यादे न अबियो तनको, 12 गो बहाना कथी बनायब? ओहिके लोक सब कथी कहते, दौड़ दौड़ के चलि अबे है, हमरा लाज लगी रहे ओए जाय में। हाँ चुपू, खाली अपना गाँव में यहाँ रहब, हमरा लग कथी करे लगी आयब? अपनो ओए बैठल रहे छी, हमरो रह रह के कहली आउ न आउ न। तो हमरा इहमे मन लग छै, इहमे न रहू। हम अपने घरे ठीक छी, हम नहीं आयब। अहाँ कहै छै आबे तऽ नहीं आउ, बहाना बनाबैत रहू अहाँ। दिमाग खराब। अपनो रहल बाप मतार ला हमरो बोलेलक। टोला पड़ोसा के लोग सब कथी कहे होते, एकर मेहमान नहीं कमाई ही नहीं खटाई या खाली आबि के ससुराल में बैठल रहे। तो बेटी हाँ कैला बैठल छा? आ बैठबो न करू, कैला बैठल छा? सुन ना। हाँ हम माछ आना जाइ छियो। कथी लागी माछ आने जाइ छै? खाय लागी कि कैला? के खती माछ? ना ना छै माछ। नहीं खेबे? नहीं नहीं खेबे हम, नहीं आनाय के चाही जो। अच्छा त ले, तू कहै छै त नहीं आनबो। हाँ नहीं आनहे। कैंसिल। My हाँ कथी लान ढोआ जाइ छी, बिकाइयो जती सब माछ। त बिका दही न त नहीं आते माछ। अगे तो अखनते कहलिए जे दै छियो ढोआ, अखनते कहै छी नहीं आती माछ। हाँ कहलिए वा त हमर बेटी के रात चलै छी से नहीं जानै छी। बेटी हमर कल की नहीं ला त नहीं। अगे अरे हमरो मन छल माछ खाय के, आ तोरा बेटी कहि देलको नहीं लाबऽ के तऽ नहीं लेबै छै, ई कोन बात भेलै? हाँ त कोन बात होतै? कथी भेलै? माछ नहीं आता है ना? छलकी कानो मना कर देलकै। आइए तो मसालो पीस ले लिया, वो बर्बाद भ जाता है। धोखी जाने के लिए जे बेटी कहै छै से करै छै। के कहल के ओकरा मसाला पीसला से? अखन दे तू ही नहीं बाज के गेलिए तो वो अपन पीस लेलकै। बाप रे तेना मशीन रहै, ये पियन त चीते जल्दी पकड़ लै छै। हम कहै छी पूछ गेलिए नहीं, उ कहल के मना कर देलको त मना कर देलियो। उ मना केला कर देते? अरे माई उ जेहे जेहे कहते सेहे से हेतै। हां होतै। अपन घर तो संभाल नहीं सकलकै आ दोसर के घर संभाले आले या आय तोहर घर बिगाड़ देलको। हां बिगाड़बे करी है कि वो कहते है खाएब तो खाएब, नहीं खाएब तो नहीं खाएब। हां कह दे बेसी जबान नहीं चलत आओ से कह दे चुल्लतम जुत्तम कह देबो। चुपू न मारत, परेशान भ गेल छी। छोड़ू ना, माछ नहीं खबे त कथी भ जते? कते मन छल खाय के, आ ये झगड़ा झांटी से के कोई फुर्सते न है। अरे एक दू पीस हम अहाँ खाइ छी, 1.5 किलो जे खाइ छी तकरा कुछो बुझेबे नहीं करै छै। त हमर बेटी कहतो तब आनतो तहिया खाइए, कह दे जो त कह दे छियो, बीच में कोई लइहे ना तकरा घर से निकाल देबो से कह दे छियो। हाँ भाई घर में माछ नहीं आती तो नहीं आते। हाँ हाँ नहीं आता ले। देखा लिया है कमाई छियै ढोआ दऽ दै छियै, एना करे है। कतनो कुछो कहलू अहाँ के बहिन जाले ते कहियो से नहीं जात न ताले तक इहे हाल होए वाला है। अपन जिंदगी में अपने आग लगबै छी अपना सब। पिताइयो गेलै, आ पिता गेलै तऽ जाइ तऽ पड़तै ससुरारि, की करबै? फोन लगबै छै। ई कैला फोन कलकै? हेलो हाँ छल के? हाँ कथी है बा बोलू ना। कैला अहाँ पिता गेलियै? नहीं पिता, हम अबै छी बुझले। अबै छियै? हाँ ये अभी कनिके देर में चलि आयब। ए होती तऽ आउ ना है, हमरा मालूम रहलै अहाँ हमरा ओना उदास न छोड़ सकै छी से। होती आउ अहाँ आउ, लू रखै छी। जाय पड़लै केहनो तऽ एकरा मनाबऽ पड़तै। बौआ। हाँ माई। गे माय सुन ना। कहा ना। माछ लेके आगो ना। माछ लगैयो? हाँ लागो ना माछ। ए त ले हम जाइ छियो माछ। तोर जमाई अबै छौ। जमाई अबै छै? हाँ। ए तब त आब माछ अयबे करतै। तो जो न लेके आगो। जाइ छियै कह छोरा के। अच्छा से बनबै है। अच्छा। आब होबे करै छै, अब माछो माय लाबे गेबे कलैया, हम अपना हाथे आइ ओकरा खुशी से खियबै। बहुत दिन के बाद अबै छी न। रे कथी कहै छियौ? माछ लागल ले पाइ। हम नहि माछ ताछ लबै छी, जो अपन लागा खोग हम नहि लबै छी आ नहि खाइ छी। कैला नहि लेबे माछ? अपने मने नहि लेबे? हमर जमाई अबै अब, हमर बेटी कहल के लाग माछ। ए जमाई अबै हो तऽ ओहि लागी माछ हतो, बेटी कहि देलको तऽ माछ हतो। अब बेटा जे है से ओतेक आग्रह करके कहलको जे माछ खाइके मन करैए, पुतोहु कहलको जे हमरा सर्दी भेल मन करैए माछके रस आ भात खैती, तऽ ओहि लागी तोरा नहि होइ छौ। हमसब नहि खेबै, तोँ सब आनि के खो। कैला नहि लेबे? तू अपने मने ले लाबऽ पड़तौ। कथी भेलै आब? नटंकी नटंकी। आब जमाई अबै है, बेटी कहलकै जे लाउ ग माछ, तऽ अभी अब जे हजारी निकालि के देखाब। हाँ ले ग लाग, कहै छु लाग तऽ लाग। नहि लेबौ तऽ नहि लेबौ। लाबऽ पड़तौ रे। हम डराबो नहीं केकरो से रे, तोरा बाप से त हम डरेबे नहीं करियो, तोरा से डरा जाबौ। लाबऽ पड़तौ, तोरा बाप के लाबऽ पड़तौ। हे सुनू न, झंझट नहीं करू, जाउ आनि लू। कते झंझट कयने छियै। नहीं नहीं, हमरा अहाँके कोनो वैल्यू नहीं है घर में, कोनो वैल्यू नहीं है घर में। जिंदगी भरि जैसे बेटी के बैठेने है आ ओकरा जे जे मन करी से से कहै छै आ करी ई हमरे सबके कमाई पर नहि देबो ढुआ तऽ कथी करबै? केना नहि देबै? देबऽ पड़तौ, केना नहि देबी? ओ होय तऽ हम कथी करी? ओकरा भगा दिए तऽ भगा के लाने दै छी। हौ हिम्मत तऽ भगा दै। अपना घर में नहीं जते, ये बैठल है जैसे छाती पर राज चलबैए, हुकुम चलबैए। हाँ ले हुकुम चुप तब ना। लाग जो। जाउ न लऽ जो आउ लाग न। बेसी नहीं। हाँ गे चुचुनरी, तोरो मन हो जे मछली आबे चाटी। जाउ न अहाँ लऽ आउ न, कैला झंझट कयने छी? केहनो हवा तऽ अपने बहिन है, अपने माई है, झंझट कऽ कऽ सब बहिन है मतारी तो दोसर के अपमान नहीं करती हो ना। एक राती बात के तिल के तार नहीं बनो, जाहे मसाला पीसेगा जो लागा। पीस लेने है मसाला तो जो लागा तब तो रोका देली है। हाँ तो जो लागा यार जो। जाओ लो आओ जाओ। मन करी ओहि मसाले के फेंक दीती। कला फेंक देबी, ढोगा नहीं लागल है मसाला में, ई बिन ढोगे के आबै छै मसाला। ये my हाँ। जाओ लो लिए जाओ। हाँ तो हम कथी कहै छी, हम तो प्यार से मोहब्बत से कहली से लाग मात, उहे हो उखड़ जाइ छौ, उहे नहीं ना कहै छौ कैला अतै नहीं अतै नहीं अतै नहीं अतै कान ओकरा हम कथी कह देबै से कोनो ठिकाने ना।